नमस्कार मित्रगण। जेनाकि काल्हि वचन देने रही जे आबसँ हमसभ मैथिलीमे से वैश्विक विषयपर जकर प्रभाव हमरा अहाँपर एकटा भारतीय नागरिक हेबाक नाते भऽ सकैए, प्रभाव पड़ि सकैए, एकटा मैथिल हेबाक नाते प्रभाव पड़ि सकैए, एहिसब विषयपर हमसब चर्चा करब। तऽ आइ पहिल दिन अछि आओर चर्चाके विषय अछि जे तालिबान नाम तऽ सबगोटेके बुझल हैत, सबगोटे सुनैत हेबै। अफगानिस्तानक तालिबान प्रसिद्ध छै। आब एकटा आओर तालिबान प्रसिद्धि प्राप्त कऽ रहल अछि, जकरा कहल जाइ छै टी टी पी, मतलब तहरीके तालिबान पाकिस्तान। मतलब पाकिस्तानमे जे तालिबान छै ओ अपन नाम रखने छै तहरीके तालिबान पाकिस्तान। हालाँकि पाकिस्तानमे बहुत रास आतङ्कवादी सङ्गठन छै। तालिबान शब्द जखने हम अहाँ कहै छियै तऽ हमरा अहाँके दिमागमे सबसँ पहिले जे एकटा चीज नाचैए ओ ई अछि, तालिबान मतलब आतङ्कवादी, तालिबान मतलब उपद्रवी, तालिबान मतलब जिहादी, तालिबान मतलब मुजाहिद या मुजाहिदीन। तालिबानक प्रादुर्भाव पाकिस्तान आओर अमेरिकाके सहयोगसँ रसिया समर्थित अफगानिस्तानक सरकार जे 1988 89 के आसपासमे रहै तकरा समाप्त केनाइ, मतलब कम्युनिज्म, कम्युनिस्टक प्रभावके अफगानिस्तानमे कम केनाइ, खत्म केनाइ, आओर अमेरिकाके समर्थन देनिहार सरकार ओतऽ अबै। तऽ एहि दुआरे पाकिस्तानक I S I, Pakistani army, पाकिस्तानक आर्मी समर्थित सरकार आओर अमेरिका, अमेरिकाके सी आई ए आओर अमेरिकाके बहुत रास सङ्गठन छै जे पाछूसँ पैसासँ अमेरिकाके जे राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय पॉलिसी छै, नीति छै, ओहि नीतिके समर्थनमे, ओहि नीतिके वैश्विक स्तरपर लागू करेबाक लेल जे भी कोनो सङ्गठनके सहायताके आवश्यकता छै ओकरा ओसब सहायता दै छै। जेना फोर्ड फाउंडेशन छै, ओकर सबके इएह काज छियै। सी आई ए के अगर टी टी पी के मदद केनाइ छै, तहरीके तालिबान पाकिस्तानके मदद केनाइ छै, तऽ ओ डायरेक्ट नहि करतै, ओ फोर्ड फाउंडेशनके थ्रू मदद करतै। तऽ एना कऽ कऽ अन्तर्राष्ट्रीय स्तरपर साजिश सब रचल जाइ छै, सब देश करै छै, भारतो लग छै एहन रास बहुत चीज। खैर, तऽ तालिबान अन्ततः अफगानिस्तानपर काबिज भऽ गेलै। पाकिस्तान आओर अमेरिका रशियन प्रभावके अफगानिस्तानसँ खतम करबाक लेल जे ओहिठामका युवा वर्ग, अफगानिस्तानक जे युवा वर्ग रहै, जे बेरोजगार लोक रहै, लड़का रहै, विद्यार्थी रहै, तकरा सबके मुल्ला, मौलाना, हाफिज, गाजी, हाजी, ओकरा सभक सहयोगसँ ओकर ब्रेन वॉश कऽ कऽ, माथा फेर कऽ ओकरा सबके अमेरिकाके, रशियाके खिलाफ युद्ध करबाक लेल तैयार केलकै आओर ओकरा पाइसँ, हथियारसँ मदद केलकै। आओर अन्ततः नजीबुल्लाह जे रशियन समर्थित सरकारक मुखिया रहै अफगानिस्तानमे 1989मे 88मे, ओकरा जे छै से बीच सड़कपर टाँगि देल गेलै, फाँसी दऽ देल गेलै। तकर बाद ओहिठाम तालिबानक शासन चलऽ लगलै। कालान्तरमे 1991मे से ट्विन टावरपर अमेरिकामे आतङ्कवादी हमला भेलै, जाहिमे हजारो आदमी मारल गेलै। आओर ओतऽसँ अमेरिकाके एहि बातक भान भेलै जे यदि अहाँ पछुऐतमे साँप पोसबै तऽ साँप आवश्यक नहि छै जे पड़ोसिएटा कटतै, ओ साँप अहूँके काटि सकैए। तऽ वएह अलकायदा, वएह तालिबान, एकरा सभक विकासमे सहयोग देनिहार राष्ट्र, देश अमेरिका, पाकिस्तान आओर सऊदीसँ पैसा दिएलकै, कतरसँ पैसा दिएलकै, कुवैतसँ पैसा दिएलकै, जगह जगहसँ पैसा ओकरा सबके भेटलै आओर ओसब केलकै। लेकिन अन्ततः जे जिहादी मानसिकताके लोक छै, जे साँप छै, ओकरा अहाँ कतबो दूध पिएबै ओकरा लगतै जे हमरा जीवनपर सङ्कट अछि, तऽ सबसँ पहिले अहीँके काटत, चाहे अहाँ ओकरा कतबो दूध पियाकऽ मोट किया नहि कऽ देने होइए। तऽ वएह छियै आतङ्कवादी सब, वएह छियै मुजाहिदीन सब। तो अमेरिकाके पोसल पालल छलै, बादमे अमेरिकेके डसि लेलकै। मूलतः इस्लामक जे अवधारणा छै, दीन आओर कुफ्र, दीन मतलब इस्लाम आओर कुफ्र मतलब अल्लाहके बराबर यदि कोनो देवताके अहाँ मानै छियै। ओसभ कहै छै जे अल्लाह एकमात्र ईश्वर छै, एकमात्र भगवान छियै। आब हमरा हमरा अहाँके लेल कृष्णो ईश्वर छथिन, रामो ईश्वर छथिन, शिव सेहो ईश्वर छथिन, ब्रह्मा सेहो सेहो ईश्वर छथिन, आओर कहै छै 33 कोटि 33 प्रकारक देवी देवता छथिन, जिनकामे अहाँके मोन लागि जाय सबके ईश्वर हम अहाँ मानै छियै। बहुत गोटे एहन छथिन जे किनको नहि मानै छथिन, कहै छथिन ईश्वर निराकार छै, तऽ ओ कोनो मूर्ति पूजा नहि करै छथि। लेकिन अगर केओ विष्णुके पूजा करै छै तऽ शिवके पूजा केनहार ओकरा अपन दुश्मन नहि मानै छै। कहै छै हँ ठीक छै, अहाँ शिवक पूजा करै छी अहाँ करू, अहाँ विष्णुके पूजा करै छी अहाँ करू, अन्ततः सब मिलकऽ वएह जे परमपिता परमेश्वर छथिन हुनकेसँ सभक सम्बन्ध छै। लेकिन इस्लाम एना नहि मानै छै। इस्लाम कहै छै एकमात्र अल्लाह छै, ओकरा अलावे केओ नहि छै। तऽ यदि अहाँ ब्रह्माके मनलियै तऽ अहाँ कुफ्र कऽ रहल छियै, आ जे कुफ्र करे ओ काफिर छै। यदि अहाँ शिवके मनलियै तऽ अहाँ कुफ्र कऽ रहल छियै, अहाँ काफिर छी। यदि अहाँ ईसा मसीहके मनलियै, ईसाई सब अपन देवताके गॉड जे कहै छै, गॉड आओर अल्लाह एके नहि छियै। तऽ खैर कहबाक तात्पर्य ई कि अल्लाहके बराबर यदि कोनो देवताके अहाँ मनलियै, अल्लाहके बराबर शक्तिमान या ओहिसँ बेसी शक्तिमान कोनो देवताके अहाँ मनलियै, कोनो बुतके अहाँ मनलियै, कोनो मूर्तिके कोनो विग्रहके अहाँ मनलियै, तऽ अहाँ कुफ्र केलियै, एकर मतलब अहाँ काफिर छियै। तऽ मूल रूपसँ जे ईसाई छै, जे यहूदी छै, हिन्दू छै, सिख छै, जैन छै, बौद्ध छै, पारसी छै, या आओर भी कोनो मजहब भऽ सकै छै, ओ सब मूल रूपसँ इस्लामिक संकल्पनाके हिसाबसँ काफिर छियै, आओर काफिर कुरान शरीफके हिसाबसँ वाजिबुल कत्ल छै, मतलब हम अहाँ ओकरा हाथे मरि जेबाक लेल जन्म लेने छी। उपाय दुएटा अछि, या तऽ अहाँ इस्लामके स्वीकार कऽ लियौ, दीनके स्वीकार कऽ लियौ, अल्लाहमे अपन विश्वास व्यक्त करू, ब्रह्मा विष्णु महेशके बिसरि जइयौ, यहोवाके बिसरि जइयौ, गॉडके बिसरि जइयौ, महात्मा बुद्धके बिसरि जइयौ, महावीर जैनके बिसरि जइयौ, बजरङ्गबलीके बिसरि जइयौ, केवल एकमात्र अल्लाहके मानि लियौ, तखन तऽ अहाँ ठीक छी, अन्यथा अहाँ ओकर शत्रु छियै, जेकि बेर बेर कुरानमे कहल गेल छै। तऽ अमेरिका ओकरा आगू बढ़बामे मदद तऽ केलकै मुजाहिदीनके, लेकिन मुजाहिदीन के छियै? जे जिहाद करे से मुजाहिदीन। आओर जिहाद मतलब की? इस्लामक विकासमे, दीनक विकासमे, अल्लाहके जे कुनबा छै ओहि कुनबाके बढ़ेबाक लेल जे भी कोनो काज करऽ पड़ै, ओहिमे युद्ध छै, ओहिमे ठकनाइ फुसलेनाइ छै, ओहिमे धोखाधड़ी केनाइ छै, ओहिमे हत्या केनाइ छै, ओहिमे लूट केनाइ छै, ओ सब जायज छै। आओर जे ई काज करे करे ओ मुजाहिदीन छियै। तऽ रूसके तऽ भाइ साहब अहाँ मुजाहिदीनके मददसँ भगेलियै ओतऽसँ, आब ओसब बैसि गेलै खाली। तकर बाद जे गाजी, हाजी, मुल्ला, मौलवी, हाफिज, मौलाना ईसब जे छलै ओ तकरीर तऽ वएह देलकै, उपदेश तऽ ओकरा ओतबी दै छै, कुरानक ई सूरा फल्लाँ चीज कहै छै काफिरके खिलाफ, कुरानक ई सूरा काफिरके खिलाफ फल्लाँ चीज कहै छै, सीख तऽ ओ ओतबे चीज रहल छै। तऽ अमेरिका सरकार अपने सेहो काफिर छियै, ब्रिटेन सरकार अपने सेहो काफिर छियै, रूस काफिर रहै अहूँ काफिर छियै, स्वीडन अहूँ काफिर छियै, फ्रांस, जर्मनी, इटली अहूँ काफिर छियै। तऽ काफिरके दण्ड दैके जे पद्धति, जे शिक्षा, जे उपदेश इस्लामके अन्दरमे देल गेल छै ओ तऽ अहूँपर लागू होइए, भारतपर सेहो लागू होइ छै, लेकिन अहूँ एहिसँ छूटल नहि छियै। तऽ अलकायदा जे इस्लामिक चरमपन्थीके विश्व भरिमे सबसँ पैघ संस्था एक समयमे बनि गेल छलै, ओ अमेरिकामे ट्विन टावर पर हमला कऽ देलकै, आओर जाहि कारणसँ अमेरिका अलकायदाके समाप्त करबाक लेल से एक प्रकारसँ युद्धक मैदानमे उतरि गेलै। अमेरिका पाकिस्तानके सोझे सोझे कहलकै बाबू सुधरि जो, या तऽ तू हमर सङ्ग छऽ या तू हमर सङ्ग नहि छऽ, बीचवला रास्ता नहि छौ। एहि मामलामे गुट निरपेक्षता नहि चलतौ। तऽ विवश भऽ कऽ पाकिस्तानके अमेरिकाके सहयोग करऽ पड़लै। अफगानिस्तानमे जे अमेरिकन सैनिक रहै पिछला 20-21 सालसँ, ओहियोमे इंटेलिजेंस इनपुटके माध्यमसँ या लॉजिस्टिक्सके माध्यमसँ पाकिस्तान अमेरिकाके मदद करैत रहलै। एक्चुअली अगर कहल जाय तऽ अमेरिकाके अफगानिस्तानमे जे युद्ध रहै तकर लेल बेस पाकिस्ताने देलकै, पाकिस्तानेमे बेस रहै। तऽ ठीक छै, भऽ गेलै। अन्ततः अमेरिकाके समझमे आबि गेलै जे भाय भऽ गेलै, अलकायदाके समाप्त कऽ देलियै, ओसामा बिन लादेन मारल गेलै, तऽ आब एतऽसँ निकलल जाय। तऽ अमेरिका अपन ओतऽसँ निकलि गेलै। पाइ खर्च होइ छलै एहिठाम, कतेक ट्रिलियन डॉलर खर्च भऽ गेलै अमेरिकाके ओहिठाम पिछला 20 वर्षमे, आओर कतेक लोक मरै छलै। भारत थोड़े छै जे 200 सैनिक मरि गेलै तऽ कोनो बात नहि छै, वीर गतिके प्राप्त भेलै, शहीद भऽ गेलै, पूरा हम अहाँ जे छै से अपन जे हमर जे वीर सैनिक हुनकर लाशपर अहाँ गाजा बाजाके सङ्ग भारत माता की जय, फलाना जिन्दाबादके नारा लगबैत जाइ छै। अमेरिकामे से सिस्टम नहि छै। अमेरिकन क्वेश्चन करै छै किया आखिर हमर बेटा या हमर भैयारी या हमर बाप अफगानिस्तानमे किया मरल, ओतऽ लड़ै लए किया गेलै, आओर की कारण छै जे 20-21 सालसँ लगातार ई लड़ाइ चलिए रहल छै, एकर अन्त कहिया हेतै, कोना हेतै? ई प्रश्न ओहिठाम पूछल जाइ छै, जकर जवाब देनाइ अमेरिकन सरकारके बहुत मुश्किल भऽ गेल छलै। अन्ततः जो बाइडेन ई निर्णय लेलकै जे भाय हमसब एतऽ जायब, तऽ गेलै तऽ एहि हिसाबे गेलै जे जतेक हेलीकॉप्टर, हथियार, गोटेक बिलियन डॉलरके हथियार अमेरिका ओहिठाम छोड़ि देलकै, अत्याधुनिक हथियार सब चलि गेल। तऽ तालिबान अफगानिस्तान पर पूरा कब्जा कऽ लेलकै आओर शरिया जे इस्लामिक कानून छै से अपन ओहिठाम लागू कऽ देलकै। महिला पर पूर्ण रूपसँ जे इस्लामिक हिसाबसँ प्रतिबन्ध हेबाक चाही से प्रतिबन्ध लागू कऽ देलकै, पुरुष पर जे प्रतिबन्ध लागू हेबाक चाही ओहो प्रतिबन्ध लागू छै। बिना दाढ़ीके अहाँ रहि नहि सकै छी, माथपर अहाँ टोपी नहि पहिरबै, जालीदार टोपी नहि पहिरबै तखनो अहाँ काफिर भऽ सकै छी, दाढ़ी नहि रखबै तखनो अहाँ काफिर भऽ सकै छी। ओ शरिया छै, शरिया पर कहियो आओर डिस्कशन करब। एखन मूल विषय राखी जे तालिबानसँ भारतके की खतरा छै। तऽ बैकग्राउंड थोड़े बुझबाक आवश्यकता छल जे अफगानिस्तानमे तालिबान एहि परिस्थितिमे छै। आब ओतऽ जे देखलकै पाकिस्तानी तालिबान, जकरा तहरीके तालिबान पाकिस्तान कहल जाइ छै, TTP, हालाँकि ओहो बच्चा छै एही तालिबानके, ओ देखलकै जे समय लगलै लेकिन अन्ततः अफगानिस्तानके तालिबान अपना कब्जामे करबामे समर्थ भेलै। आओर ओकरा एहि बातसँ सबसँ बेसी उत्साह बढ़ै छै जे अमेरिका एहन महाशक्ति, विश्वमे ओहिसँ पैघ कोनो महाशक्ति नहि छै, GDP मे नम्बर 1, सामरिक शक्तिमे नम्बर 1, फौजमे नम्बर 1, टेक्नोलॉजीमे नम्बर 1, पाइमे नम्बर 1, आओर ओहन देश अफगानिस्तान पर कब्जा नहि कऽ सकलै ढङ्गसँ। आओर अमेरिका जे अफगानिस्तान छोड़िके गेलै, अमेरिकन सैनिक जे अफगानिस्तान छोड़िके गेलै, तऽ ओहिठामका मुजाहिदीन तालिबानके दिमागमे ई चीज छै जे हमसब भगा देलियै ओकरा, हमसब जीत गेलहुँ, अमेरिका हारि गेलै, ई चीज दिमागमे छै। वएह चीज पाकिस्तानी तालिबानके दिमागमे सेहो छै कि संघर्ष केनाइ आवश्यक छै, लम्बा संघर्ष केनाइ आवश्यक छै। जे मुसलमान छै अन्ततः ओ तालिबानक जे इस्लामिक मान्यता छै, जे कुरानसँ सम्बन्धित मान्यता छै, जे हदीसमे कहल गेल छै, जे सीरते रसूलमे कहल गेल छै, ओहि सबके हिसाबसँ यदि लोकके ढङ्गसँ इस्लाम बुझायल जाय, जे ऑलरेडी मुसलमान छै ओकरा यदि ढङ्गसँ बुझायल जाय तऽ ओ जकरा जन्नत जायके इच्छा हेतै, कारण इस्लामके अन्दरमे तऽ जन्नतक परिकल्पना सेहो छै ने, जे यदि अहाँ पक्का मुसलमान छी तऽ आखिरतमे, जकरा यौमे आखिरत कहल जाइ छै, कयामतके दिन, ओहि दिन जे जकर नीक मुसलमान हेतै, जे सच्चा मुसलमान जकरा कहल जाइ छै, जे नीक मुसलमान हेतै, जे वास्तविक मुसलमान हेतै ओकरा जन्नत लऽ गेल जेतै आओर जे वास्तविक मुसलमान नहि हेतै, जे नकली मुसलमान मुसलमान हेतै, जे पापी मुसलमान हेतै। हालाँकि पाप ककरा कहल जाय, इस्लामक परिकल्पनामे ओकर परिभाषा अलग प्रकारसँ कयल गेल छै। तऽ ओ जहन्नुम जेतै आओर जन्नतमे जे छै ओकर ओहिमे बहुत रास सुविधा छै जे 72 गो हूर भेटतै, ओहिठाम अंगूर भेटतै, शराब भेटतै, दूध भेटतै। मतलब जे सब सऊदी अरब, जे सब अरबमे, गल्फ कन्ट्रीजमे जे सब चीज नहि भेटै छलै हँ, ओहि सब चीजके सपना देखायल गेलै कि अहाँ यदि एना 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 करब, अल्लाहके राहपर जिहाद करब, ओहि संघर्षमे यदि अहाँ मारल जायब तऽ अहाँके जन्नत भेटत। आओर जन्नतमे अहाँके 132 फुट हाइट छै, ओ जे हूर छै, जे सुन्दरी सब जन्नतमे भेटतै ओहि जिहादीके, ओकर ऊँचाइ छै 132 फुट आओर ओकर रङ्ग छै एकदम बर्फके समान रङ्ग छै आओर आर पार देखाइ छै। ओ आर पार ओहि स्त्रीके अहाँ आर पार देख सकै छी, एहन ओकर अथी छै। आओर ओ कहियो ओकर उम्र घटे बढ़ै नहि छै, एके उम्रके रहै छै सब दिन। तऽ एहन हूर, एहन सुन्दर शराब, दूधक नदी, ईसब चीज भेटतै। तऽ ईसब चीज, एहिसब चीजक सपना देखायल जाइ छै आओर एहिमे मस्त भऽ कऽ नवका नवका छौड़ा सब जिहाद करैके लेल तैयार भऽ जाइ छै। तऽ तहरीके तालिबान पाकिस्तान जे छै ओकरो दिमागमे ई चीज घुसि गेलै जे अफगानिस्तानमे जो तालिबान सफल भऽ सकै छै तऽ पाकिस्तानमे हम किया नहि सफल भऽ सकै छी। आओर ओहि कारणसँ आइके डेटमे तहरीके तालिबान पाकिस्तान एक प्रकारसँ पाकिस्तानी सरकारके खिलाफ, पाकिस्तानी आर्मीके खिलाफ युद्धक मैदानमे कूदि गेल छै। लोक बेसी नहि छै, 8,000 10,000 तहरीके तालिबान पाकिस्तानके लड़ाका छै आओर 5-6 लाखके जे पाकिस्तानी आर्मी छै ओकरा सँ टक्कर नहि लऽ सकै छै। लेकिन ओ तऽ कोनो भारत पाकिस्तान जकाँ बॉर्डरपर लड़ाइ नहि लड़ि रहल छै, ओ तऽ गुरिल्ला लड़ाइ लड़ै छै। पूरा पाकिस्ताने ओकरा लेल युद्ध भूमि छै आओर ओ शत्रु मानै छै तऽ पाकिस्तानी आर्मीके मानै छै। आब खतरा हमरा अहाँके की छै? खतरा हमरा अहाँके ई छै जे ध्यान करियौ, 712 ईस्वीमे मीर कासिम इस्लामिक आक्रान्तामे सबसँ पहिल आक्रान्ता जे रहै ओ के छलै? मीर कासिम। 712 ईस्वीमे ओ कतऽ आयल रहै? अफगानिस्तानेके रास्तासँ ओ सबसँ पहिले सिन्ध एलै आओर सिन्धमे राजा दाहिर सेनक शासन रहै, जे हिन्दू राजा छलै। राजा दाहिर सेन युद्ध लड़लै मीर कासिम संगे, युद्धमे ओ मारल गेलै। ओहि युद्धक एकटा बहुत विचित्र महत्व छै इस्लामिक इतिहासमे आओर भारत पर जे इस्लामिक आक्रमण भेल रहै तकर इतिहासमे। ओना जाइत जाइत हिंट दऽ दै छी जे राजा दाहिर सेन ओ हिन्दू राजा रहै जे हजरत पैगम्बर मोहम्मदके जे रिलेटिव सब, जे सगा सम्बन्धी सब, जे सर कुटुम्ब सब रहै, हुनका सबके आश्रय देने छलखिन राजा दाहिर सेन। हुनके सबके खिहारैत खिहारैत मीर कासिम सिंध आयल रहै। आओर जेना ई कहल जाइ छै, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय। केओ शरणागत वत्सल, सनातन संस्कृतिमे जे ई शरणागत वत्सलता छै कि केओ शरणमे आबि गेल तऽ प्राण दऽ कऽ ओकर रक्षा करब, ओहि सिद्धान्तक मानयवला छलाह राजा दाहिर सेन। आओर चूँकि हजरत पैगम्बर मोहम्मदक ओ सर कुटुम्ब सब हुनकर शरण वन्दना केने छलखिन तऽ ओ लेलखिन शरणमे आओर मीर कासिमसँ युद्ध भेलै। पूर्ण रूपसँ राजा दाहिर सेन तैयार नहि छलाह, अचानक भेल आक्रमण रहै, हारि गेला, मारल गेला। आओर तकर बादसँ लऽ कऽ एखन तक आब अहाँ देख लियौ जे भारतमे कतेक परसेंट मुसलमान छै। एक एक गाँवमे, एक एक गलीमे 2 गो 4 गो 10 गो तऽ सब ठाम छै। आइ भऽ गेलै ने 712 ईस्वीसँ होइत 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 आइ करोड़ो मुसलमान भारतमे छै ने यौ। ओवैसीके जे छोटका भैयारी छै अकबरुद्दीन ओवैसी, ओ तऽ ओकरा तऽ एते हिम्मत होइ छै ने, 15 मिनट के लिए पुलिस हटा दो तब हम समझाएंगे किसमें कितना है दम। बाजि तऽ लै छै। एकरा कड़ीसँ कड़ी जोड़ैके लेल एना बुझल जाय जे अफगानिस्तान भऽ गेलै आ पाकिस्तान, ओ तालिबान अफगानिस्तानक तालिबान पाकिस्तान पर, पाकिस्तानक जे तालिबान छै तकरा मदद कऽ रहल छै, करबे करतै। ओहिसँ अफगानिस्तानके सेहो हित सधाइ छै, डूरन लाइन को नहि मानि रहल छै पाकिस्तानके तंग करबाक लेल। हम अहाँ जे खुश भऽ रहल छी जे तहरीके तालिबान पाकिस्तान पाकिस्तानी आर्मीके एना कऽ रहल छै ओना कऽ रहल छै, हम अहाँ एकटा चीज बिसरि रहल छी, आइ नहि काल्हि नहि परसू नहि चारिम दिन, 10 सालमे नहि, 20 सालमे नहि, 30 सालमे नहि, 40 सालमे नहि, 50 सालमे, 100 सालमे यदि तहरीके तालिबान पाकिस्तान या ई जे कट्टरपंथी जमात छै पाकिस्तानक, यदि काल्हि ओ एहि कट्टरपंथी इस्लामिक कट्टरपंथी इस्लामक चरमपंथी इस्लामिक आतंकवादी ई सब यदि पाकिस्तान पर शासन करबामे, पाकिस्तान पर कब्जा करबामे सफल भऽ गेल, तकर बाद अगला कदम की हेतै ओकर? अगला कदम हेतै भारत। एखन प्रसन्नताके मौका नहि छै, खतरा भारत पर छै। अहाँ जाहि गाममे रहै छी, जाहि शहरमे रहै छी, ओतऽ यदि 100 मुसलमान छै तऽ 90 टा तऽ एहन जरूर छै जे काफिर आओर मोमिन एहि दुनूमे अन्तर बुझै छै, आओर जे ई अन्तरके बुझै छै ओ अहाँके लेल शुभ नहि सोचि सकैए। हँ, 10 गोटे एहन छै, एहन पाकिस्तानोमे छै, भारतोमे छै, विश्वमे हर जगह छै। जेना सनातन धर्मक रक्षाके लेल, सनातन धर्मक विकासके लेल, सनातन विचारधाराके विकासके लेल एकर प्रचार कोना हो, प्रसार कोना हो, एहि सबके लेल यदि 90 आदमी प्रयास कऽ रहल छै तऽ 10 आदमी एहनो छै जे टूल किटके माध्यमसँ सनातन धर्मके नीच देखेबाक लेल प्रयासरत रहै छै। रवीश कुमार टाइपके लोक, अजीत अंजुम टाइपके लोक, के छै अभिसार शर्मा टाइपके लोक छियै तऽ ब्राह्मणे, कर्म देखियौ ओकर कुकर्म। राजदीप सरदेसाई, ओकर कनिया निधि राजधान की कोन दिन राजधानी छै, निधि राजधान नहि छै, किदन बड़ा सुन्दर नाम छै, NDTV पर रहै, सागरिका घोष। निधि राजधान तऽ DD1 पर बहुत पहिले समाचार वाचिका छलियै, हमसब बचपनमे सुनैत रही 87-88 मे। ओहि समयमे तऽ एके गो चैनल छलै, DD Doordarshan रहै, DD1 नहि रहै, दूरदर्शन रहै। तऽ कहबाक तात्पर्य ई जे खतरा छै अहाँके दरवाजा पर, आब एक प्रकारसँ ठक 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 कऽ रहल अछि, नॉक भऽ रहल छै पाकिस्तानक दरवाजा पर, लेकिन सुनाइ अहूँके देबाक चाही। आओर एकर जे इलाज सम्भव हो, एकर तऽ एकेटा इलाज छै, अपने समर्थ रहू, अपने समर्थ बनू, सङ्गे सङ्गे यदि सम्भव हो तऽ अध्ययन करू ओकर इस्लामके। आँखि मुनि कऽ जे हम अहाँ भरोस कऽ लै छियै, ओ कहि देलक कि अरे कुरानमे तऽ ई लिखल छै जे तोहर धर्म तोहर छियौ, हमर धर्म हमर छी, तू अपन धर्मके मान, हम अपन धर्मके मानै छी। अहाँके कहि देलक, अहाँ खुश, अच्छा एहन गप कहि रहल छै, वाह ई तऽ नीक गप छै। नहि नहि नहि, इस्लाममे कोनो प्रॉब्लम नहि छै, इस्लाममे नहि कोनो प्रॉब्लम छै, ई किछु लोक खच्चर छै। अरे भाइ, पढ़ियौ तऽ ढङ्गसँ। हमरा अहाँ जकाँ सनातन धर्म जकाँ कोनो 1 लाख ग्रन्थ छै ओकरा सबके? गिन चुनि कऽ 3 गो 4 गो छै। ओहिसँ कोनो एकटा उठा कऽ पढ़ि लिअ तऽ बुझबै सभटा पढ़ि लेलहुँ। पढ़ियौ आओर एहि खतराके प्रति अपन आसपास जे लोक अछि हुनका सबके सजग करू आओर अस्त्र शस्त्रक शिक्षा लिअ, अपन शरीरके मजबूत राखू, वैचारिक रूपसँ मजबूत होउ। आ यदि शक्तिहीन भऽ जायब तऽ वएह हाल हैत जे कश्मीरमे भेलै 19 जनवरी 1990 ईस्वीके। रातो रात लगभग 5 लाख कश्मीरी हिन्दूके कश्मीर छोड़ि कऽ भागऽ पड़लै। गोटेक दिन चर्चा करब अहियो विषयपर जे कश्मीरी हिन्दूपर आक्रमण करबासँ पहिले कश्मीरी मुसलमानक घर सबमे जे मीटिंग भेल रहै, ओहि मीटिंगमे लिस्ट तैयार कयल गेल रहै आओर ओहिमे लिखल गेल रहै जे फलाना घर फलाने शर्मा यहाँ से जाएंगे, फलाना शर्मा एतऽसँ जेता तऽ हुनकर घर फलना अहमद लेतै, हुनकर सेबक बगीचा फलना खातून लेतै। कब बुझलियै? लिस्ट तैयार पहिले भऽ गेल छलै, तकर बाद आक्रमण भेलै, सबके भगायल गेलै आओर ओहि लिस्टके हिसाबसँ सब आपसमे जमीनक बँटवारा कऽ लेलकै। 370 आओर 35 ए के कारणसँ भारत सरकारक कोनो कानून तऽ लागुए नहि होइ छलै। ओकर अपन संविधान रहै, ओ तऽ झण्डो अपन कहै छलै, झण्डो अपन रहै। शेख अब्दुल्लाह जे उमर अब्दुल्लाहके बाबा रहै, ओ तऽ एते तक प्रस्ताव केने रहै जे भाइ हमरा कश्मीरक प्रधानमंत्री कहल जाय। जेना पाकिस्तानवला कश्मीर जे छै ओतुका, ओतऽ मुख्यमंत्री नहि होइ छै, ओतऽ प्रधानमंत्री होइ छै, वजीरे आजम। तऽ से सब योजना रहै। तऽ अहूँके टोलमे, अहूँके मोहल्लामे आइसँ 25 सालके बाद, 50 सालके बाद, 100 सालके बाद ओ लिस्ट नहि बनै, ओकर एकेटा तरीका अछि, शस्त्र आओर शास्त्र, पक्ष आओर विपक्ष दुनूक चरित्र अहाँके ज्ञात हेबाक चाही आओर ताहि लेल अपना आपके समर्थ कोना करी ओहिपर काज हेबाक चाही। तऽ अन्तमे सारांश रूपमे इएह कहल जाय कि 712 ईस्वीमे जे मीर कासिम द्वारा इस्लामिक आक्रमण भारत पर कयल गेलै, तालिबान द्वारा पाकिस्तानी शासन प्रशासन पर जे हमला भऽ रहल छै, ई दोसर हमलाके रूपमे मानल जाय। मीर कासिम एलै, राजा दाहिर सेनके हरेलकै आओर तकर बाद धीरे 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 आइ भारतक कोन कोनमे अहाँके मुसलमान पसरि गेलै आओर 1947मे तऽ हम अहाँ दऽ देलियै। हम अहाँ एकटा चीज बिसरि जाइ छियै, हम अहाँ खाली पाकिस्तान देखै छियै, अरे बंगलोदेश तऽ वएह छियै। यदि अहाँके आबादी आइके डेटमे 1 अरब 30 करोड़ या 40 करोड़ अछि तऽ 22-23 करोड़ पाकिस्तानोके आबादी छै आओर 22-23 करोड़ बांग्लादेशोके आबादी छै। दुनूके मिला दियौ तऽ लगभग 50 करोड़ होइ छै। तऽ यदि अहाँ 150 करोड़ छियै तऽ 33% तो छियै ने यौ। आ 150सँ जहिना अहाँ नीचा एबै, ओ 33सँ ऊपर चलि जेतै। 34-35% अहाँके आबादी अहाँके शत्रु भऽ गेल। एतेक भूमि, सिंधु एहन नदी अहाँसँ चलि गेल, कराची एहन शहर अहाँके हाथसँ निकलि गेल, लाहौर एहन शहर जकर स्थापना लवकुश केने छलाह ओ निकलि गेल अहाँके हाथसँ। पेशावर एहन शहर अहाँके हाथसँ निकलि गेल, ढाका एहन शहर अपना अहाँके हाथसँ निकलि गेल, जतुका मलमल पूरा विश्व प्रसिद्ध रहै। फेर बात आगू बढ़ि जायत, तेँ एतहि अजुका जे चर्चा अछि ओकरा एतबे एतहि खतम करै छी आओर सभगोटेसँ आग्रह करब जे अपन कमेन्ट जरूर करू आओर चैनलके सेहो सब्सक्राइब करब, लाइक बटनके सेहो दबा देबै। जय मिथिला।